हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम सबके पसंदीदा चॉपके रेसिपी लऽ कऽ एलहुँ और ई चॉप जे बनबै लए जा रहल छी सहजन यानी मुनगा पत्तासँ आलू चॉपके रेसिपी। और एतऽ हम खिज्जावला मुनगा पत्ता लऽ लेलियै और मुनगा तऽ सब जगह उपलब्ध रहै छै, गाँव घरमे तऽ मिलबे करै छै और बहुत ही फायदा करै छै। एतऽ हम मुलायमवला लऽ लेलियै और एकरा काटि कऽ मुनगा पत्ताके बढ़िआँ जकाँ धो लेलियै। धोला बाद पानि निकलि रहल छै मुनगा पत्तामे सँ। तब तक एना हम उबलल आलू लेलहुँ 4 गो आलू। गरममे गरम छै तऽ गरमेमे एकरा चम्मचसँ, काँटावला चम्मचसँ एकरा मसैल लेलियै, किएक तऽ गरममे हाथ अथी रहै छै। चाहे मैसरसँ, दलघोटनियोसँ, गिलासोसँ, जाहिसँ पसन्द ओहिसँ मिला सकै छी। गरममे मिलेने, मिक्स करनेसँ ने, मैश करनेसँ एहिमे कोइ गुठली नहि रहै छै आओर बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जाइ छै। आओर हँ दोस्तों, अगर फेसबुकपर छी तऽ अपना भनसाघर मिथिला चैनलके जरूर फॉलो कऽ लेब। आओर एहिके बाद एना हम लऽ लेलहुँ लहसुन, आदी, आदीके पेस्ट लऽ लेलहुँ आओर एतऽ हरियर मिरचाइके पेस्ट लऽ लेलियै। चाहे लहसुन, आदि, हरियर मिरचाइ के एके साथ पेस्ट लऽ सकै छी या मिरचाइ तीखा अनुसार काटि कऽ लऽ सकै छी। एतऽ हम कनि हल्दी पाउडर दऽ देलियै आओर एगो प्याज काटि कऽ दऽ देलियै आओर कनि हरी धनिया पत्ती काटल आओर एगो गाजर कद्दूकस केला दऽ देलियै। एहिके बाद एहिमे दऽ देलियै हम कनि सौँफ। सौँफसँ ने सौँफके फ्लेवर बहुत ही बढ़िआँ आबै छै आओर अजमाइन। आओर एहि सबके बाद एहिमे हम दऽ रहल छी मुनगा पत्ता जे धो कऽ रखने रहियै। आ मुनगा पत्ता हेल्दी होइ छै आओर बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै, ओना सब कोइ जानबे करै छथिन। एहिके बाद एना हम दोस्तो लेलहुँ 1 चम्मच चाउरके आटा। एहिके बाद हम नमक लऽ लेलहुँ आओर एहि सबके बढ़िआँ जकाँ मिलेबै। आओर दोस्तों, छोटी मोटी भूख हो या बच्चाके लंच हो या सफरो करै लए, सफरोमे छी तऽ लऽ जा सकै छी। बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। आओर बिहारमे तऽ आलू चॉपके रेसिपी तऽ सबके आलू चॉप या कचरी पसन्दीदा छै। आओर एतऽ हम मुरहीके साथ हमसब एतऽ मुनगा पत्तासँ चॉप बना रहल छी। एहिके बाद एतऽ हम कनि अरारोट पाउडर लऽ लेलियै। अरारोट पाउडर या मैदा अगर पसन्द यऽ तऽ लऽ सकै छी, नहि तऽ नहियो दऽ सकै छी। बिना मैदा, बिना अरारोटो पाउडरके बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। आओर एहि सबके हम बढ़िआँ जकाँ मिलेबै आओर बच्चाके लंचोमे आओर नमहरोके दऽ सकै छी। चावल दालिके साथ तऽ खेबे खायले जाइ छै मिथिला बिहारमे। आओर ओहिके बाद शामके समयमे मुरहीके साथ आलू चॉपके स्वाद बढ़ि जाइ छै, बढ़िआँ लगै छै चायके साथ। आओर एतऽ बढ़िआँ जकाँ हम सानि लेलियै। एहिके बाद एहिमे हाथमे कनि हम तेल लगा लेलियै। लगेला बाद अपना साइज अनुसार छोट, नमहर, मीडियम जेहन पसन्द बना सकै छी। एतऽ हम दोस्तो मीडियम साइजसँ एकदम आलू चॉप जकाँ बनेलियै। आलू चॉप बहुत ही स्वादिष्ट। अगर हँ दोस्तों, एहिमे इच्छा यऽ तऽ एहिमे किछु हरी सब्जियोके महीन महीन काटिके या कद्दूकस कऽ कऽ दऽ सकै छियै बच्चा सबके। अगर ओना बच्चा नहि खाइ छथि कच्चामे तऽ एनाहिए कऽ कऽ मिक्स कऽ कऽ देबै ने, जेना गाजर हम कद्दूकस कऽ कऽ देलियै तहन घसि कऽ, तेनाहिए कऽ कऽ हरी सब्जी सब जे बच्चा नहि खाइ छथि ओ सब्जी मिला कऽ बच्चा सबके खिया सकै छी, पते नहि चलतै आओर बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम सब हम बना कऽ तैयार कऽ लेलहुँ। आब एना हम गैसपर हम एना तेल चढ़ा दै छियै आओर सरसो तेल या रिफाइन तेल जाहिमे पसन्द यऽ बना सकै छी। सरसो तेलसँ तऽ आओर स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। एतऽ मीडियम टू लोए पर एतऽ हम छानि रहल छी आओर एकरा लगभग 3 से 4 मिनटके बाद पलटि लेबै। ओना दोस्तों, सब कोइ बनेबे करै छथिन, सब कोइ बनबैके तरीका अलग होइ छै आओर हमहूँ एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। जब मन तब बना कऽ खा सकै छी आओर बाजारसँ बहुत ही स्वादिष्ट घरमे बनि कऽ तैयार होइ छै। आओर एनाहिए कऽ कऽ हम उलट पुलट कऽ लेबै। आओर हँ दोस्तो, अगर लहसुन प्याज नहि खाइ छी तऽ बिना लहसुनो प्याजके बना सकै छी, बहुत ही बढ़िआँ लगै छै, स्वादिष्ट। आओर एतऽ मीडियम आँचपर हम फ्राइ एतऽ हम तलि लेलियै। आओर सबके पसन्दीदा। आओर दोस्तों, लाइक जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी, अगर सब्सक्राइब नहि केने छी दोस्तों, तऽ प्लीज दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। आओर फेसबुक पर छी तऽ फेसबुक पर अपना भनसाघर मिथिलाके जरूर फॉलो कऽ लेब दोस्तों। आओर एतऽ हम बढ़िआँ जकाँ तैयार कऽ लेलियै। आओर देखियौ, एतऽ हम 2 बेर लगभग छानलियै आओर सबके बहुत ही पसन्द एलै। आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै आओर गरमा गरम तऽ खायमे तऽ आओर बढ़िआँ लगै छै आओर पते नहि चलै छै जे एहिमे मुनगा पत्ता देल छै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम, देखियौ, बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै। आओर एतऽ हमसभ एतऽ चूड़ा चूड़ा फ्राइके साथ खा सकै छी। आओर जेना मुरही कचरी खाइ छी, तेना बिहारके पसन्दीदा छै आलू चॉप। ताहिमे आलू चॉपमे तऽ हम मुनगा पत्ता दऽ कऽ बनेलियै, बहुत ही स्वादिष्ट बनलै आओर सभके बहुत ही पसन्द एलनि। आओर दोस्तों, फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thanks for watching, thank you, धन्यवाद।